गंगदा शिवराम पंचायत बार बार हम देखा रहल छी अहाँके एहि दुआरे जे 500 रुपया पर वोट देबाक नतीजा इएह छै। माउस भात पर वोट देबाक नतीजा इएह छै। जाति पाति पर वोट देबाक नतीजा इएह छै। मनुष्यके पहचानि कऽ नहि, ओकर जीवनी पर चर्चा कऽ कऽ नहि वोट देबाक नतीजा इएह छै। एही रोडसँ लोक चलै छथिन आ दुर्भाग्य ओहि व्यक्तिके जे वोट देलाके बाद कहै छै मुखिया जी काज नहि केलखिन आ वार्ड सदस्य काज नहि केलखिन। ककरो हिम्मत नहि छै जे पब्लिकसँ बड़का न वार्ड सदस्य भऽ सकै छै आ न मुखिया जी भऽ सकै छै। तकर नतीजा ई देखियौ, किएकि पब्लिक अखनो सुतल छथिन, लेकिन आब इलेक्शनके समय आबि गेलै, वोट देबऽके समय आबि गेलै, आब हुनका जागऽ पड़तनि। ई चोर वार्ड सदस्यके आ ई चोर मुखियाके लात मारि कऽ पिछुआड़ामे हटाबऽ पड़तनि, नहि तऽ फेर 5 साल अहियोसँ बुरा रोड पर हुनका चलऽ पड़तनि। इएह स्थिति छै। कुछ महिला एहिठमा ठाढ़ छथि, हम बता दै छी। अहाँ सबके नाम की अइ? नाम बताइयो। नाम बताउ, नाम बताउ, कोनो बात नहि। संगीता देवी। अहाँ सबके घर, मकान, शौचालय ई सब भेटल अइ? कबीर अंत्योष्टि के लाभ भेटैया? पेंशन उंशन भेटल है? कन्या योजना के कुछ भेटल है? यह नतीजा छै अहाँके वोट 500 पर देबाके, जाति पाति पर देबाके और कोनो भी उम्मीदवार के ऊपर बिना चर्चा केने वोट देबा पर, दलाल के कहला पर वोट देबा पर यह सब भेटै छै। अहाँके कोनो भी योजना के लाभ नहि भेटत और रोड तऽ रोड, रोड के नाला बना देल जायत। हम अहिना जगायब, लेकिन जँ अहाँ अपन कर्म एहि समयमे गलत करब, गलत लोकके वोट देबै, तऽ नतीजतन अहाँके 5 साल तक कन्हेटा पड़त। हम विकास फेर अहाँके अलग वार्डसँ फेर हम जगायब।